सबसे सुंदर यही धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे सुंदर यही धरती पर मिथिला धाम यौ भैया। सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया, सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया। भैया साइकिल रोको, भैया साइकिल रोको। अरे की बात भेल? हमर माय के कनी बड़ मन खराब हो गेल, हमर माय के मन खराब हो गेल? होकर तऽ हम की कऽ सकै छी? मन खराब भऽ भैया गेल गोर लगै छै, हमर माय के दवाई लेला जाय के है, हमरा कनी लेने चलू। है, बता भऽ गेल हन, हमरा ई अपने ड्यूटी के लेट भऽ रहल हन। हाँ भैया गोर लगै छै अहाँके, हमरा लऽ के चलू, हमर माय के बहुते मन खराब भऽ गेल है। देखू हमरा जे है टाइम से जे ऑफिस पहुंचे पड़े है। हम अहाँके गोर लगै छी ताहि दुआरे भैया, लेकिन हमर माय के कते मन खराब भऽ गेल है, देखियौ ने कनी। बेटी के लऽ कऽ जाउ कनी दवाई। ये तऽ हम ड्यूटी करे वाला लोग छी, हमरा लेट भऽ जायत। कनिके हमर दवाई दोकान तक छोड़ि देब। बाबू हमर माय लागम, माय दाखिल है, कनी मदद करू, मदद बहुत करू मन खराब बाबू। हो माय के। आब से तऽ नहि। हम बुझबे केलियै, लेकिन की करबै, हमरा पास समस्या है। दोसरा आदमी के कहब अहाँ जा दिया। हमरा छोड़ दू ना, बड़ी काल से तऽ छी, कोई नहीं आवे, गोर लगे छै। रे अहाँ जेबै तऽ कतऽ जेबै? हमरा दवाई दुकान तक छोड़ दिया ना। दवाई दुकान बहुते दूर है, तऽ हम ओतऽ तक जायब? हाँ नहीं भैया छोड़ दिया हमरा ओतऽ तक। बाबू नहीं तो वापस कनी चलि आबू। आधो दूर छोड़ दियो, जल्दी दवाई लऽ के अयतै, आब नहीं बचब। देखियौ बिना मतलब के अहाँ से माथा में टेंशन हाँ, दऽ हमर माय के बहुते देलहुँ। मन ऑफिस में खराब कहीं लेट भऽ जायत तऽ हमरा अफसर जे डांट नहीं लेट दिए होबै लागत। भैया, गोर लगै छै, हमर माय के बहुते मन खराब है। अच्छा बैठू, जल्दी बैठू, लेट भऽ रहल है। आय, जो जल्दी। काम कहिए कही है आ सरिया के सम्हरि कऽ आ जल्दी। हाँ देखिए पकड़ाइए है नहीं, आ जल्दी फटाक से नहीं हम एतै छी। अपन काम खत्म कऽ के हम तुरंत आबै। हाँ जो भी, हाँ जाय। जल्दी आउ, जल्दी बैठू, बैठू पीछा में। चल। अकेले हम मालिक जी का आबै छी, हम तुरंत दवाई लऽ कऽ। चल बैठली। हाँ। चल देखियौ रे, हम सब ड्यूटी करे वाला लोग छी, बुझली कि नहीं? आ टाइम से हम सब कतौ गेली आ टाइम से एली, आ कनिको लेट भऽ जाइ है तऽ डांट दऽ दै है। नहीं रे, यहाँ जे है अपना माय के लऽ कऽ रास्ता कात में बैठल छलियै। हाँ। से अहाँके घर में पुरुष पात सब नहीं है? आँय? हमरा घर में कोई नहीं है, हम अकेले छियै, हमर माय है। माय है? हाँ। देखियौ आँय, ओरिया के बैठू। हाँ। हिल डोल नहीं होबे तऽ जे ठंडी डगमगा जाइ है। होते। हाँ हाँ, ओरिया के बैठू। हाँ भैया। हाँ। रोकू तऽ कनी, रोकू तऽ। रोकू? रोकू कनी, हाँ हाँ। की बात, की बात भेल? रोकू, कहलियै आब हम कनिके दूर दवाई दुकान है, हम चलि जेबै अकेले आब। ओ एते पर छै बगले में? हाँ हम अच्छा, चलि जेबै ठीक। अकेले। ठीक है, ठीक है, ठीक हाँ है। चल जाओ। ठीक है, जा रहल छी। ठीक है। ई कोन छौड़ी के लपौड़ी में पड़ि गेली से नहीं जानि, आँय कतेक लेट भऽ गेलै। आ सर हमरा फोन पर फोन करैत होथिन, लेकिन जे मोबाइल रिचार्जे नहीं है, पहिले रिचार्ज करवा लै छी। ओ दुकान खुगले भाई से पहिले रिचार्ज करवा लै छी आ तकर बाद जेबै ड्यूटी। भाई साहब, भाई साहब। हाँ। कनि हमरा मोबाइल में कनि इजी कऽ दिअ तऽ। कोन कंपनी के या? जियो है, जियो। जियो के? हाँ हाँ। कते वाला कर देबै? ए कोनो नीक वाला प्लान बताबू, बुझली, अगर कऽ दियौ। बढ़िया वाला प्लान बताओ। हाँ, तुरंते जे खत्म हो जाए है डाटा, बुझलियै? 2999 के या। हाँ। 365 दिन चलत, 2.5 जीबी रोज के मिलत अहाँके। 2.5 जीबी रोज के? हाँ। कते पाइ लगतै? 2999। कऽ दियौ। कऽ दू? कऽ दियौ, कऽ दियौ। नंबर बोलू। लिखू। बोलू। 74 80 97। 74 80 97। 52 52। 52 52। 53। 53, ठीक है। नंबर ठीक है ना? हाँ ठीक है, ठीक है। ठीक है, बैठ देखिए, भऽ गेल। भऽ गेलै? हाँ। चल, बड़ परेशान छौ सरकार। जाओ, परेशान की रहो, आब तऽ मजे मजे में रहब अहाँ यौ। ऑफिस से लेट भऽ आब तऽ मजे मजे में रहब। हाँ, 2.5 जीबी मिल गया 365 दिन के लिए, आब जते मर्जी अहाँ फिल्म देखू या नेट चलाओ या कुछ भी करू या ऑनलाइन बात करू, एकदम खोल के नहाओ बिल्कुल। या सरकार। हाँ। ये पिछला जे ये पाई धेने रहिए 5000 रुपया रहे। हैं? अभी नहीं देख रही हैं। आय घर पर सब हम गिनती के लिए हैं। अब से तो अहाँ ने ध्यान रखबै, लेकिन कतऽ रास्ता रखलियै, में केकरा जे है- देलियै। आखिर पाई हम जे है कतऽ भेलियै से नहीं जान। आय दिमागी नहीं काज कर। ओ रास्ता में वो छोरी जे बैसले रहे साइकिल पर, छोरी कहीं वह छोरी तो नहीं लऽ लेला। की कहलियै, की कहलियै? रास्ता में छौरी भी मिलल छल साइकिल पर? एगो छौरी कहलकै कि जे भैया भैया हमरा माय के मन खराब है, कनी दवाई लगे ला ई जेबै। गाछी वाला रास्ता में? हाँ हाँ हाँ। उ हाथ से लिफ्ट मांगलक हो दवाई के बहाने? हाँ हाँ हाँ। अपन माय बीमार है, है ना? हाँ। अयो केहन आदमी छी यो, बेवकूफ छी जे ओकरा अहाँ बिठेली। अरे काल्हि के एगो लड़का के एनाहिते केलकै यहाँ रास्ता में, गाछी वाला रास्ता में। ओहो बेचारा की कहलकै कि भाईजी कने हमरा माय बीमार है, हाँ। साइकिल पे बिठा के लऽ चलू दवाई के। इएह बात हमरो कहलक। आ बेचारा के 5000 रुपया पॉकेट में से घीच लेलकै उ। बे देखियौ, आइ के मतलब उ छौरी पॉकेट मार छलै। अरे ओकरा सबके ढारस है दुनू माय बेटी पर, ओकरा तऽ पुलिस वाला खोजैत रहै है, मिलबे नहि करै है बाप उ। रे बाप, आइयो आइ तक सुनलिए कि छाड़ा से पॉकेट मार होय है, आइ एतऽ छड़ियो यानी दुनू माय बेटी मिलके इएह धंधा करे है। हाँ, अब जाओ, अहाँ के तो दिने खराब हो गेल। देखू भाई जल्दी से साहब। मोबाइल जमा करू, यहाँ पे पैसा लऽ के आओ तो मोबाइल लऽ जाओ। लाओ मोबाइल जल्दी से। भाई साहब हे, हम कोन दोसर दिन आयब नहि, देखियौ ड्यूटी करे हम रोज इएह रास्ता से जाइ छियै। हयो। अहाँके आयब तऽ पाइ दऽ देब। आइ के आजकल के जमाना केकरो भलाई करे वाला जमाना नहीं छै, जानलियै कि नहि? दूसरा के भलाई करू, अपना बुराई करू, हम ओहन काम नहीं करे छी। बहुते काम भलाई के लिए। लाओ लाओ। देखियौ तऽ धोतिया केहन छलै दुनू माय बेटी, आँय दवाई के बहाना कऽ के साइकिल पर चढ़ि गेल आ सबटा रुपया पिछला जेबी से खींच लेलक। अरे एहने एहने अहाँ जैसा आदमी सबके होइ है। पाइ अहाँके बुझलियै कि परसू नहि? दऽ देब, परसू दऽ देब। पाइ दऽ देने तऽ मोबाइल जमा करू आ पाइ लऽ के आओ तऽ मोबाइल लऽ जाओ। ई मोबाइल लिअ, मोबाइल लिअ। ई छोकन ज्यादा दूर नहीं गेल होतै, हम खेहार के पकड़ लेबै ओकरा। अबै छी पाइ लेने। हाँ हाँ, जाओ जाओ, अब तोरा छौरी मिलत अहाँके, कहे अहें ला बैठल रहत वहाँ पर, जाओ। छौरी कोनो ज्यादा दूर नहीं गेल होत। आइ हमर 5000 रुपया पिछला जेबी में से ओ धोतिया के बेटी निकालि लेलक। आइ एहन छौरी मौगी सब जे पॉकेट मार के धंधा करतै, ओकरा चक्कर में रिचार्ज वाला दोकान पर साइकिल छूटि गेल। सबसे पहले छौरी के पकड़ के आ रुपया छीन के हम मोबाइल छोड़ायब। यही धंधा कर। दरोगा जी, दरोगा जी। अरे क्या हुआ, क्या हुआ जी? हम लूट गेली, बर्बाद भ गेली। अरे क्या लूट गया? हमरा बर्बाद? बचा लिया, हमरा बचा लिया दरोगा अरे जी। तुमको क्या हो गया सो पहले बताओ ना। सरकार 5000 रुपया पॉकेट में धेने रहिए, बुझलिए? आ ड्यूटी पर जाइ छलै ड्यूटी करे ला। हाँ हाँ। कृषि विभाग में नौकरी हमरा यहाँ का। हाँ हाँ, बताओ आगे बताओ। ओतऽ पर बैगन कमाबै छियै हम। अरे वो सब छोड़ो, क्या हुआ तुमके साथ पहले ये बताओ। अरे अबै छलियै रास्ता में एगो बुढ़िया जे है, हाँ। आहि आहि करै छलै, हाँ। बुझलियै? हट। जेना बुझै छलै कि बीमार है। हाँ। आ ओकर बेटी कहलकै कि भैया भैया हे हमरा माय के जे तबियत खराब है जे दवाई लेबै ला जाके। अच्छा। कल हमरा या गाड़ी दवाई के दुकान पर छोड़ दिया। अच्छा। आ से ओकरा बेटी के बैठेलियै। हाँ। आ उ धोतिया के बेटी हमरा पॉकेट में पिछला जेबी नहीं होई है। हाँ हाँ, बताइए। ताहि में हाथ घुसिया का आ 5000 रुपया पार कऽ देलकै। अच्छा। हाँ सरकार। तुमको भी पॉकेट में से पैसा गायब हो गया। जी जी जी। अरे क्या कहे तुमको, क्या कहे, रोज रोज यही कंप्लेन आता है थाना में, रोज रोज। देखते नहीं है, आज हम इस बुढ़िया को पकड़े हैं। बुढ़िया के? हाँ। अच्छा मुंह देखो तो, मुंह उघाड़ो, मुंह देखो, यही बुढ़िया है क्या? देखो ना। अरे उघाड़ो ना। हाय। अरे इसको उघाड़ के देखो तो। देखो तो, देखो। दिखाते हो है तो कि नहीं? तुमको शर्म नहीं आता? दिखाते हो कि नहीं? मुंह खोलो, बुढ़ारी में ये धंधा कर रहे हो। खोलो। देखो अरे बाप रे, यही तो है सर, सर यही है, यही है। दोनों में बेटी था, मुझे की नहीं। ओ। यही रास्ता काट में आई आई कर रहा था, मुझे की नहीं। क्या बताए तुमको, क्या बताए, इसको बेटियों भी पकड़ा जाता, उसको नहीं पकड़ैया। ये हम तो अपना भर बहुत खिंगारे। हाँ। आ गट्टा पकड़े, जैसा ही गट्टा पकड़े तैसा ही गंगन खोल के भाग गया। देखिए ये बात पूछिए कि अगर बेटी कता है। है, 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 पकड़ो इसको। घर में था। खबरदार, एको बार का इसको भागा तो फटाक से मार दे। पकड़ो, एको बार का ही भागा तो फटाक से मार दे। रुका, ए, चला जिया। ए, बेशर्मी। ए, रुको, इसको भागना नहीं चाहिए। पूरा जमाल है तब। अगर हाथ से छूट जाएगा तो रुके। फिर पॉकेट मारेगा। ए, बेशर्मी। पकड़ लो। रुकिए। पकड़ो। रुकिए सर। हेल्प करो, कानून के हेल्प करो। कानून के हाथ से तुम जाओगे, भाग जाओगे। तुमको हम मार देंगे। रस्सी लाओ, रस्सी लाओ सर, रस्सी लाओ। जोड़े छी, छोड़ दिया अब। क्या समझ? अब छोड़ दिया हमरा, क्या कोई समझ? नहीं है दुनिया में। कुल्हा का हम उठा लेंगे, कुल्हा का। जुआन बेटी का पॉकेट मारने के लिए भेजती है तुम। यही यही काम करते हो, यही काम करते हो। औरत भोके, औरत भोके यही काम करते हो, दूसरा का पॉकेट मारते हो। हमरा बेटी यार नहीं छे, कोई नहीं, कोई ए, तो कौन था लड़की? बताता है कि नहीं? नहीं तो पसाठ मारे, मारे पसाठ। सर नहीं, बताबै छी, बताबै। अब ये हम हिला देंगे कुल्हा के। बताबै छी। बताओ जल्दी, वो कौन है, बताओ जल्दी। सर, सर बताबै छी। बाजू जल्दी। बेटी छै। बेटी है। देखा देखा ये। यही धंधा सिखाते हो बेटी को, यही धंधा, यही धंधा, यही धंधा। ये सब खेलनी खेल खेलाय छे। आय कोई चीज ककरो नहीं है। पहले ये बच्चा बताओ है। तुम्हारा बेटी कहाँ गया, तुम्हारा बेटी कहाँ गया? सर बताओ। सर, सर बोला दै छी, बोला दै छी। बजाओ उसको, नहीं तो अभी हम घसीट के तुमको हम चौकी दे देंगे हम खेती में। देखियो मोबाइल रखने है। आय कम भारी क्रिमिनल नहीं बुझियो। अरे इन लोगों का यही धंधा हो गया। कतेक आदमी हमरा चलता फिरता आदमी को। हेलो, हेलो, हेलो। हाँ, दाइ। हाँ, my. हाँ, कतऽ छी बेटी? My, हम इम्हरे नुकायल छी गाछ दिसन। दाइ, ओहि चौरी में या नहीं कोन तो आब चौरी में? तोहर माय जे घड़ी जाइ छौ से घड़ी तू मुँह देखनाइ नहि मुश्किल हो जेतौ। तोरा कथी भेलौ my? गई आ ने बेटी गई, नहीं तो नहीं जीवो गई बेटी। जल्दी बजाओ। आ चौरी में रखै हम छी। आबै छी, रुक रुक। हैं? ये सब काम करते हुए लाज नहीं लगता है तुमको? लाज नहीं लगता है? सर, तरकारी बेचै छलियै, पप्पी ओहिमे पीही नहि कोनो वृद्धि होइ छलै, नहि हमरा घर परिवार चलै छलै, देखियौ। तें हमे ई धंधा तरकारी के करऽ धंधा में फायदा नहीं होता है तो चोरी के धंधा सीखबे, पॉकेटमारी के। सर आय? एके बेर में जे छै एक दिन में माले माल हो जाइ छलियै। देखियौ। ओहिमे एको महीना बेचियै तऽ ओते नहि होइ छलै। तें दुआरे अच्छा। चमकल छलै ई, तुम चमकल। चाहते हो रातों रात हम करोड़पति बन जाए, करोड़पति। सर, और तुम नहीं समझते हो। सर, तो लोग सब छोड़ कितना दिअ। मेहनत से छोड़ पसीना दिअ चुआ चुआ के अपना 2 रुपया कमाता है और उन लोगों को तुम पॉकेट मारते हो। सर, हम हैं? बेटी से भेंट करा देब, दरगोजा लेकिन जी, अखन छोड़ दियौ। यहाँ ना धारा लगा दियौ, यहाँ धारा लगा दियौ। 100 ग्राम, 50 ग्राम, 300 ग्राम, 250 ग्राम, आधा किलो जते बटखरा है चढ़ा दियौ। एते एते इसको हम चढ़ाएंगे। एना नहि कहियौ बाबू, नहीं इसको तो हम दुनिया में बटखारा हम क्या मुंह किलो देखाबै चढ़ा लायक देंगे, नहि रहबै। किलो। एहि समाज में हमरा सब थूक फेंकते। तेहन ही आपको धारा लगा दूंगी, आपके नैरा के लोग, ससुरा के लोग, समाज के लोग सब आपको दूसेगा। हाथ जोड़े छी, एहन धारा नहीं लगाइयो हमरा, जिया दिन औरत जीना भक- मुश्किल भऽ हैं? जायत। औरत भके ऐसा ऐसा काम। यही काम करते हो, यही काम करते हो। हैं? ये छोड़ दिया हमरा बेटा। ला 50 रुपया ला। ला 50 रुपया। सर, छोड़ दिया। 50 रुपया ला। बस आगे। सर, दै छी। ये है तो छह सौ, ये है बेटी के छह। छोड़ दिया। तू पहिले कला घर के पुलिस आयत तऽ हम नहि अबती। नहि दाइ, नहि बाजऽ दै छलै, नहि तऽ कहै छलै फटाक सर गोली अरे इसको छोड़ दीजिए या मैं इसको धो लिया पूरा। भैया छोड़ू हमरा, भैया छोड़ू हमरा। वो ना नहीं छोड़बो हम। पहिले कला ने कहले तऽ पुलिस वाला आयल है। पुलिस 50 रुपया ला वाला पहले। है। ला 50 शुक्र रुपया। मनाओ कि नहीं पकड़ाया हमारा चुंगुर। सर, उनका हमरा चुंगुर बेटी में के अगर छोड़ा पकड़ा जाते तो तुमको हम बाबू, तो अहाँके ऐसा हम पैसा दऽ दै छी। छोड़ दीजिए। हाँ, छोड़ दियौ। छोड़ दीजिए भाई साहब। पहले दे। पहला ठीक छै, हमर हाथ पहला खोलबै घोचिया तहने हमर। देब। हमर हाथ खोलू। हाथ खोलू तऽ दै तुम्हारा छी। बंदूक कहाँ गया? या साला वो दोनों माँ बेटी का धंधा जो है क्रिमिनल वाला, छोड़ दी। पॉकेट मारी वाला। आय, पहले ये बताओ पैसा कहाँ रखा है? पैसा कहाँ रखा है? दै छी सर। हैं? दै छी, दै छी। बोला जल्दी पैसा। दे ना पैसा। हैं? ए, पूरा लाओ। पूरा नहीं सर, लाओ। 5000। देखते हो, देखते हो, रात संसद छोड़ू। नहीं, देख के हिला देंगे, देख के। जब तक पाई पूरा नहीं देगा मैं नहीं छोड़ेगा। अपनो पैसा छीन ले, हमरो छीना देलक, केना के कहल। हाय, ऊ कता पैसा इधर? अरे दऽ देलियन सर। हाय, ऊ त हम न देलही आ ओइ मर्दबा के लेलही से। हाँ। ला। तुम्हारा पूरा पैसा देखो, पूरा पैसा। 1000, 2000, 3000, 4000, 5000। हाँ ठीक है, पूरा है, पूरा है। है लड़की, पूरा। तू जार जवान हो के ऐसा ऐसा काम करते हो, लाज नहीं लगता है? हैं? अगर जो कोई पकड़ के तुमको छुड़ेगा तो शर्म नहीं लगेगा? सर, शर्म लगेगा कि नहीं? अरे बेशरम आदमी को कहाँ से शर्म लगेगा सर जी? सब दिन का ही धंधा है, आदमी को चकमा दे के आंख में धूला झोंक के इसी तरह रुपया को ठगता रहता है। लोग समझता है औरत है, ये लड़की है, लड़की के ऊपर कैसे हाथ उठाए हैं? हम लोग सोचते हैं ये बात, और तुम लोग ये बात नहीं सोचते हो। देखिए हैं? छियै सर। हाथ जोड़े छी, आइ दिन से हम एहन धंधा नहीं पैसा करबै। मिल गया तब मिल गया, लेकिन सजा नहीं मजदूर माफ कऽ के कीजिएगा। खेबै, अगर एके पैसा खेबै, नमक रोटी खा के जीबै, लेकिन ई धंधा आइ दिन से नहीं देखिए करबै। कान पकड़ै ये सब छी धंधा सर। बहुत खराब है, समझे? किसी को तुम पैसा छीन लेते हो, किसी को पॉकेट मार देते हो, किसी को मोबाइल छीन लेते हो, हैं? ये सब अच्छा लगता है रे तुम लोग को? नहीं सर, हाथ अच्छा लगता है? बहुत बड़ा घटिया काम हम करै छलियै सर। सर, हाथ जोड़ै छी। आइ दिन के बाद आइ दिन के बाद हम एहन काम नहीं करबै। नहीं, नहीं करेगा। नहीं। ना छोड़ो। कान पकड़ो। कान पकड़ै छी सर। मजबूरी है, काम कर छलै, वो नहीं करबै। ठीक है, ये दूसरा दफा है इसीलिए छोड़ रहा है तुमको, तीसरा दफा में हम नहीं छोड़ेंगे। सर जी, देखियौ, छोड़ि रहल छियै, फेर एहन काज करतै तऽ जिम्मेवारी अहाँके लिए पड़त। नहीं नहीं, इसको पहला चांस तो हम इसको सबक सिखाए थे। हाँ। अब दूसरो चांस में इसको सबक सिखाइए दिए, और तीसरा सबक में इसको हम पकड़ लिए तो हम छोड़ेंगे नहीं। नहीं। छोड़ेंगे नहीं। काम नहीं करबै सर। हाय रे, अहाँ पर सब बात छोड़ि दै छी। ठीक है, जाइए। अहाँके नहि होइके चाही। चल माय। आज तारीख से हम ये धंधा नहीं देखना चाहते हैं। ठीक है, जाइए आप, हम जा रहे हैं। ठीक है, देखलिए सब्सक्राइबर बाबू आय।